का चाही बसा के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय। बाटे जे पूछेला बटोहिया, बहंगी की नाका। कते पातर करे ही गए भकलोल कह के टाइट भ जेतै, टकुआ टाइट। से बात नहीं है, डॉक्टर कहने है जते पातर चीज खेबै तते पातर होबै, ताहि दुआरे। हे ओते सिलीम नहीं है बनवा के, भलमनसी काम सब मोटे मोटे दही देखी कते चिकन चिकन ठोकने छलैया। से बात अहाँ कहै छी, अहाँके बेटा कहै कि हमरा सिलीम रहे तब अहाँ नीक लगै छी, सेक्सी गो लगै अखनी छी। छठि के प्रसादी बनबै छै, ओकरा प्रसादी के कोन सेक्सी बन के है? आँय? पगलेट कहीं के सब कैला हमरे दिमाग में सटि गेले। देखिए कते धर वो चिकन धर आरो के कनी कम पसारी। बात। बहंगी की नाका के जाय, तू ताया रहू रे बाटोहिया, बहंगी छठी मैया के जाय, बहंगी छठी मैया के जाय। ये हबर हबर ठोक ले बुझलाई। हाँ। आ जल्दी से धर आ कोसिया कुरबार जमे के धो कला सिंदूर पिठार लगा कर रौदा ने दही। हमरे खाली कहै छी घर में आरो गोरा नहीं है, बोले से काम करते करते डाँट पेटी एक भ गेल। कहै तऽ आगा पबनी तिहार के जे तोहर नौटंकी देखै छियै, हम कहै छियै हे राना मैया सहल छियै, कनिका बुद्धि ज्ञान दहै एकरा, केना रसतै बसतै की करतै नहि करतै कुछो नहि फुराइया। पागल दिमाग के कनी काल चलि गेलिया ओनी के हबर हबर खजुरिया जरा देलक, जरलैया। हम कहली कनी कारी कारी लाले लाले खेबै, कुरुम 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 खाइए ला अखने लोल पर हम धिपले तेल हम धऽ देबै। ई सब बाजै है अखने प्रसादी है, राना मैया बड़ तमसा छथि। अरे ओहि कतौ नहि भेटे है। कतऽ से आनलियै? हम ओतऽ जाइ छलियै तब देखलियै बड़ महग दे है वीक। अहाँ भोज बेरमे जे कुम्हर रोपऽ जायब तऽ ओहे हैत ना। तऽ भाई तू ईखे लागि गेल छली ने भोज बेर कथी कुम्हर रोपै? केहन बदर खसुआ भऽ गेलै गे, परसुए खुबा कहने रही अखनी आनि लिअ हाट बाजार से। परसू घुमल लेबतियै तऽ आओर वीक सुखि जैतै ने। हाँ सुखि जाइ है, यही सन के पुलिया खटाई सुखि जाती। हम तऽ कहने छली माय हमरा जाय दियौ बाजार, तऽ नहि कि तऽ हम जेबै कि तऽ तोहर बाउ जेतौ, तू कैला जेबी? हम जेती तऽ एक पाइ एक ठार ठार उख लऽ के अतियै। हे बाजऽ के आ पादऽ के ठेकान होइ छै बुझलही, कखनी पदली आ कखनी की बजली, अंट संट नहि बाज। अखनी काम करना में चिपरी पथै छै आ कहने हाट बाजार जाइ हे छै। बाबू हम कहि दै छी हम करबो करै छी तऽ माय हमरा कहे नहि करै है, नहि करै छी तैयो 10 लोग लऽ जाके बेइज्जती करे, हम कथी करू? धक्का भी मौगी हेबे ने ओहने। हाँ, वाले। चुपे चापे तऽ संगना से जाउ तऽ जाइ छु। तऽ घर जे नहि रहले बनल तऽ हम येरी से सिक्का तक हम दागि दी। येरी से सिक्का तक हम छै। पर का साल लके नहीं हमरा झगड़ा लड़ाई मौगी तो बात देख लेबो हम, तू चिंता करे कर छै। हां जो ना देखते रह जाइए, ओइ खने टप्पर ने सटैलो बंगा बेटा तो कहिए। वास्तव में माये लेकिन बाबू कोनो जोगरक नहीं, कोनो जोगरक ओकरा ठेकाने ने ठुआ ठेका परका दबर देखलिए घाट छापल है की आ घाट छापल आ जब अरघ लऽ कऽ जाइ छै तब ओया मारि करऽ लगले बालू हमर है तऽ हमर है, कोनो काम ने धंधा। बाबू कोनो जोगरके नहीं है। कोन जोगरक रहतै? कोनो जोगरक नहीं है। गीत गाउ न माय। आठ ही काठा के कोठारिया हो दीनानाथ, सोने रूपे लागल केवार। आठ ही काठा के कोठारिया हो दीनानाथ, सोने रूपे लागल केवार। ताही पैसी सुता जाम गेला हो दीनानाथ, बाझिन दुआरी धैले थार। भीख दू ना। भीख लेबै हाँ। ये दा तऽ हा 10 रुपया हा। ये कते चिकन मौगी हो के पेड़ ओर के भीख मांगे छियै, यहाँ के कन के लाज नहीं है ये। गए। आय, हाय। यहाँ जे हाँ, रोड में यहाँ मांगबै रुक, त रुक। हाँ अहाँ चुप, अहाँ चुप। मैं रोड में जे यहाँ मांगबै त यहाँ के 100 200 भेटबो करतै। घर घर में भीख मांगी निर्लज्जी। गए, पागल अहाँ ये। चुप न। ये हर समय में पाबनि तिहार में ये अपने घर में पैसा कतऽ नहीं गेलै है, बड़की भीख वाला, मांगी कतऽ सबके गेलै? कतऽ से अहाँ देबै? चिन्ता आय चुप अहाँ। भीख जे मांगे अबै छियै रोटी खायब, अहाँ खाना मांगू, भीख नहीं मांगू, पैसा खाऊ की सब। चुप हूँ 1 मिनट, भीख नहीं मांगू हम कहि देलियै। हे, मरबो मरबो धकरियो मरबो हम तोरा या के। देखी गए, भीख मांगा आयल कते नीक भऽ के भीख मांगे, हाथ हे फेर सलामत भगवान। है तैयो भीख मांगे। कमा के खाऊ ना, कमाई में गए, निर्लज ढह लेली, लाज हट तऽ कनिया, आय, हट उतार। आय हम सब देखियो धर लेली तो चुप ले, तो चुप ले, भीख नहीं मांगे है। त कथी डांस करे है, नटुआ है। कहिया केना समझबही? राणा मैया छथिन, राणा मैया के लेल लोक कबुला करी। जेना तू अखनी बकली छै, हमहूँ कहै छियै राणा मैया के, हे राणा मैया एकर बकलीपन छोड़ा दह, हमहूँ 5 घर भीख मांगि कऽ अर्घ देब। कबुला लोक करै है तब 5 अंगना मांगै है, ओकरा कैला ओना करै छै? कबुला केने है। हाँ दाइ 10 रुपया। हे भगवान, हाँ दुनू एक रुक रुक, कबुला केने छियै। यान दै हाँ छी। ये कबुला। हे भकलली सौती नहीं में धरना। हाँ धरै छी मैं। पागल हवा। हाँ, दिमाग नहीं। तोहर बाऊ, तोहर बाऊ पागल हौ। हे ये काकी देखियो केना बजै ह। गई दैया गई। ककरा ले कबुला केने छियै? अपना घर वाला ला। हाँ। पहिले कथी करला? हे भगवान, ये दिमाग हमरा चाटि लेत। सुनू न, ये कन कबुला कन करे तऽ सब चीज समझाउ भऽ जाइ है। हाँ सब किछु भऽ जाइ है, अहूँके दिमाग ठंडा भऽ जायत। साउसो दिया कबुला करबै। हमर साउस अपन नैहरे रहऽ लगे तऽ हमहूँ ई भीख मांगि कऽ छठि करू। ये हाँ करू कनिया। लो धार जा। गे my गे, गे 100 रुपया। अगर तोरा बज्जर खसौ हाथ में धऽ कऽ। माफ करिया राणा मैया, राणा मैया मुँह से खराब बात निकलि जाइयो। एक जाउ मिनट कनिया, जाउ। अबै छी। अहाँके कनिया पागल हब। पागल नहि, दिमाग नहीं है, बुझलियै? ताहि दुआरे एना जा। ये काकी, हाँ ई पागल भऽ गेल है, इलाज करबाओ। होतै जा हाँ, कनिया, जा। जाउ जाउ, आइया। भीखे मांगि के इलाज करेबै। कथी लै लऽ कहिले? तऽ कनिये कनिये के बात है तऽ हमरा दियौ न। गै सनकाह बता गै, तोरा कतौ माटी के ढेपा रहिते ने तऽ उठा के कतौ भसा दितियौ। तोरा दिमाग ने घर से एना चलेबे। वो भीख मांगे छलैया अरघ देबला, तो कथी करऽ लै लेबे? हमहूँ अर्घ देबै। हमर हमरो कबुला है, हमर सासु नैहरे में वास करे। तऽ हम दऽ दियौ तोरा? हाँ। ल तऽ सत कहै मारते मारते हम अखने हम बजा बुझलियौ तऽ खाइ पर माय, लागल छी। माटी के ढेप कहै छी, माटी के मूल्य अभी कते है से बुझि लियौ। हाँ हाँ कहि देलियै। बेसी नहि बाजै। उठ अय्या, उठ जल्दी से, जो कोसिया कुरबार से सजो गजो। हमरा बुते नहीं होते, हम ठोकब। कथी ठोकबे तो? यहाँ के मुंह ठकुआ। काल हमर एको गो जे है हमर अथी जे ठकुआ जे जरल तऽ तोरा हम देखबै छी जरला ही कहीं के। जरल के कते जरा नहीं जरबै छी, आसन जरल हबी के झरकल ही के। छठ के ठकुआ हम बनेबै, छठ के ठकुआ हम बनेबै, छठी घाट में बमा हम फोरबै हो, छठी घाट में बमा हम फोरबै। ये छठ काकी वाली काकी। हाँ काकी नहीं है, काकी के पुतहु है। कहू ना कतऽ गेलै? गेल है कतऽ दूनी। बैस न बैस न बैस न। बना लेलियै ठकुआ सब? गे my गे, गे भोरे 3 बजे से लागल छियै ये कि कहू डाँर पिठी एक भऽ गेल। हमरो ई सब कथुआ जुआरी के। ये कखन करबै यहाँ? हमर तऽ साउसे कनि बलगर हिटगर तऽ हम अपन कऽ लेलियै। हम अइली ग काकी के बजबै ला, कहली भुसवा बान्हि दे। भुसवा बान्हि देतै? हाँ। उ तऽ अहूँ के बान्हि देतै। सुन न गे माय, गे माय गे, ये सुन न कनिका देर अहाँ रहू, देखू न हम अबै छियै। कतऽ सँ? कनि एके राति मे आइलियै। हे जल्दी आब, हमरो काम है। गे माय गे, गाय देलियै के गे डहि गेलै, कतऽ चलि गेलै माय गे? हो बड़ी जोर से फायर मिनट लागे। गे गे माय, गे माय गे, डहि डर गेलै। गे राखू ओतऽ ये। गे माय गे, गे बुढ़िया तऽ मारि देतै। हम कथी करबै? कथी भेलै? के नुका है? नुका। के है? काकी। आँय? अहाँ एलियै? देखियौ न माय, कथी? ई ठकुआ डहा देलकै। के के डाहि देलकै? यंसा। गे my गे, हम नहीं डाली गवन बात। यही डाललियै। तऽ नहि तू डहले तऽ चूल्हि लए कैला बैठले है? चुल्ही कहता लगा पबनी तिहार निकल के के 7 छी। हम कतनो कहली हमर माय बनेते तऽ ई कहलकै हम बना दै छी। देखी तऽ डरा देलकै, यहाँ से जर्नी पड़े झरकली के। अखने हमरा कस कहलक कि बैसू ना बोलू। ई हम कहलियै। आ ई चल गेलै ओनी मार हमरा केना मारि गेल? से नहीं डाहि होइए। देलखिन। तऽ तोरा बैठकल के तऽ तो जरा देलहन। अहाँ कहै छलियै हमरा पुतोह के नहि बुद्धि, नहि बुद्धि, केना हमरा फंसा देलक ग? फंसा देलको। तऽ कथी हम नहि छी डाहने? नहीं, हम नहीं कहलियै। अइ गे, तऽ तोरा या छठि मे कोई दुनिया के एते चूल्ही ला बैठते तऽ तो कथी बैठ देबही? हम अखन ते हम छठि के काम है ताहि दुआरे तऽ तोरा तऽ सनकुट्टा उड़ा देबौ। हम केकरो से केकरो केकरो से केकरो जे जे हे या तकरे उठा के जे है से बैठा देला चूल्हा लग। बड़ फसाती। जाओ ओतऽ से अंगना से जा। ओते हरान से कैली आ कनिका काल गेली तऽ बीच में जरा के धऽ देली। नहीं नहीं, तो जाओ बांधे ला, जाओ भागो, अपने बांधो जाओ। कथी छलै से? काकी आबिए। कथी ला? या तई मुंह भर सत भरती है नंगटी। कथी लागै? नहीं कुछ कल को ओकर कहाँ तुम धान बांध दियल। अहाँ धान बांधे वाली छियै? भाग जो ने धान कहाँ ने बन्है छी। हाँ, तै दुआरे आयल। तोरा भकली दिमाग तऽ चूल्ही ला कैला केकरो बैठा देलियै? हाथ धोने होते कि नहीं होते धोने? ओ अपने कहलकै हम नियम निष्ठा से लोग कोनो काम करै ही। जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के number 1 channel Chandan Mishra YouTube channel. और जो चंदन मिश्रा यूट्यूब चैनल के वीडियो सब अहाँ सबके नीक लगैए तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, साथे बेल आइकन के सेहो दबा दियौ। और वीडियो नीक लगैए तऽ लाइक तऽ बनै छै नहि, और कमेंट में ढेर सारा प्यार सारा भरि भरि कऽ लिख कऽ पठाबी, कलाकार के मोटिवेशन यानी कि कलाकार के मनोबल बढ़ाबी। और साथ ही वीडियो के सकदो बहुत ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद।